नई सोच, युवा जोश, पक्का इरादा, विकास का वादा। धर्म की ना जात की बात होगी, पंचायत के विकास की। टेम्पो छाप जिंदाबाद, जिंदाबाद जिंदाबाद। टेम्पो छाप जिंदाबाद, जिंदाबाद जिंदाबाद। चंदन भैया जिंदाबाद, जिंदाबाद जिंदाबाद। चंदन भैया जिंदाबाद, जिंदाबाद जिंदाबाद। ग्राम पंचायत कटहरा क्षेत्र संख्या 14 के जनता जिंदाबाद, जिंदाबाद जिंदाबाद। ग्राम पंचायत कटहरा क्षेत्र संख्या 14 के जनता जिंदाबाद, जिंदाबाद जिंदाबाद। जीतेगा भाई जीतेगा, चंदन भैया जीतेगा। जीतेगा भाई जीतेगा, चंदन भैया जीतेगा। आपकी बटन कहाँ दबेगी, टेम्पू छाप जहाँ रहेगी। आपकी बटन कहाँ दबेगी, टेम्पू छाप जहाँ रहेगी। आपका नेता कैसा हो, चंदन भैया जैसा हो। आपका नेता कैसा हो, चंदन भैया जैसा हो। एलै चुनाव के समैया, एले चुनाव के समैया, ध्यान दी दीदी मैया। एलै चुनाव के समैया, ध्यान दी हो दीदी मैया। टेम्पू छाप पर बटन दबई हो भैया। चंदन भैया के मुखिया बनैहा हो भैया। मान सम्मान दिए ते, मान सम्मान दिए थे, सब अधिकार दिए थे। मान सम्मान दिए ते, सब अधिकार दिए ते। बहते विकासक गंगा धार हो भैया। चंदन भैया के मुखिया बनैहा हो भैया। जी हाँ, चुनाव के ए महापर्व में ग्राम पंचायत कटहरा क्षेत्र संख्या 14 से समस्त जनता जनार्दन मतदाता मालिक के भाई चंदन कुमार अभिनंदन स्वागत प्रणाम कर रहल छथि। जनता भैया हो टेम्पू छाप पर दी हो बटन दबाए। जनता भैया हो टेम्पू छाप पर दी हो बटन दबाए। चंदन भैया के मुखिया बनैहा, हिनके दी हो जिताए। चंदन भैया के मुखिया बनैहा, इनके दी हो जिताए। जनता भैया हो टेम्पू छाप पर दी हो बटन दबाए। जनता भैया हो टेम्पू छाप पर दी हो बटन दबाए। गामे गामे घरे घरे सगरो हिनके चर्चा। चंदन भैया मुखिया बनता, जनता के दुख हरता। गामे गामे घरे घरे सगरो के चर्चा। चंदन भैया मुखिया बनता, जनता के दुख हरता। सुख दुख में संगे संगे चलता कदम मिलाए। सुख दुख में संगे संगे चलता कदम मिलाए। जनता भैया हो टेम्पू छाप पर दी हो बटन दबाए। जनता भैया हो टेम्पू छाप पर दी हो बटन दबाए। चंदन भैया के मुखिया बनैहा, हिनके दी हो जिताए। चंदन भैया के मुखिया बनैहा, इनके दीहो जिताई। जनता भैया हो टेम्पू छापर दी हो बटन दबाए। जनता भैया हो टेम्पू छापर दी हो बटन दबाए। ध्यान देव, ध्यान देव, ध्यान दे कक्का काकी, भैया भौजी, दीदी मैया, युवा साथी, ध्यान देव, ध्यान देव, ध्यान दे। ग्राम पंचायत कटहरा क्षेत्र संख्या 14 से मुखिया पद के सुयोग्य कर्मठ, शिक्षित ईमानदार युवा उम्मीदवार भाई चंदन कुमार के चुनाव चिन्ह टेम्पू छाप, टेम्पू छाप, टेम्पू छाप। भाई चंदन कुमार के चुनाव चिन्ह टेम्पू छाप पर बटन दबा का भारी सा भारी मत सा विजयी बनावी आ ग्राम पंचायत कटहरा क्षेत्र संख्या 14 के चहुमुखी विकास करावी। टेम्पू छाप, टेम्पू छाप, टेम्पू छाप जे ईवीएम मशीन में क्रम संख्या 4 पर अंकित है। टेम्पू छाप, टेम्पू छाप, टेम्पू छाप। सुना हो बाबू, सुना हो भैया, बतिया हमरो ध्यान लगाए, झांसा में नहीं ककरो अइहा। भैया चंदन के दी हो जिताई, झांसा में न ककरो अइहा। टेम्पू छापर बटन दबाए, अहि बेर मुखिया हिनके बनैहा। सबके दी है समझाए, झांसा में न ककरो अइहा। हाथ जोड़ै छी, पैर पड़ै छी, सोच पुरान दिहा बिसराय, लोभ मोह में जिन तू बढ़िया। नव मंगे नव विचार, युवा के प्रभार थमैहा। विकास पुरुष के लैहा हो, झांसा में नहीं ककरो अइहा। सबके दी है समझाए, बतिया में न ककरो अइहा। सुना हो बाबू, सुना हो भैया, बतिया हमरो ध्यान लगाए, झांसा में नहीं ककरो अइहा। भैया चंदन के दी हो जिताई, झांसा में न ककरो अइहा। टेम्पू छापर बटन दबाए, अहि बेर मुखिया हिनके बनैहा। सबके दी है समझाए, झांसा में न ककरो अइहा। सुनै छै मुनिया के पप्पा? हये की कहै छी बाजू ने, भरि दिन टाइ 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 करैत रहै छी, जेना कोनो काजे ने अहाँके। बाजू की गप ये? हे यो फेरो इलेक्शन एलैया, पिछला बेर जकाँ 500 हजार के चक्कर में अपन वोट खराब नहीं कऽ देबै, कियाकि एहि बेर सब गोटे मिल के चंदने कुमार के वोट देबै और हुनके अपन मुखिया बनेबै। वाह, ई तो बड़ नीक गप कहलहुँ ये, यह तो हमरो विचार है। एहि बेर हम सब ककरो बहकावा में नहीं एबै, युवा नेता विकास पुरुष चंदने कुमार के जितेबै आ पंचायत के चहुमुखी विकास करेबै। चलू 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 चलू, जाके घरे घरे सबके बतेबै। हाँ हाँ चलू चलू, सबके कहबै जे टेम्पुए छाप पर बटन दबेबै। करै छी गोहाई बतिया जुन बिसरैहा हो, बतिया जुन बिसरैहा हो भैया हो सब मिली करी हो विचार, चंदन भैया के मुखिया बनैहा हो। हो भैया हो सब मिली करी हो विचार, चंदन भैया के मुखिया बनैहा हो। घूरते समैया भैया हो भाग जगेते हो, भैया हो भाग जगेते हो भैया हो आही बेरे हीने के जितई हकी टेम्पू छापर बटन दबैहा हो। हो भैया हो सब मिली करी जुनी फूस लैहा ककरो न झांसा में अइहा हो, ककरो न झांसा में अइहा हो। हो भैया हो घरे घरे जाई समझाई हा कि न के सरताज सजैहा हो। हो भैया सवा मिली करे हो विचार चंदन भैया के मुखिया बनैया हो भैया हो सवा मिली करे हो विचार चंदन भैया के मुखिया बनैया हो। नव सोच नव उमंग, चंदन कुमार सदिखन रहत संग, सबहक साथ बुजुर्गक आशीर्वाद। विकास विकास केवल विकास, स्ट्रीट लाइट, जल निकासी, नाला के निर्माण, मेटत भ्रष्टाचार, भेटत जन जन के योजना के लाभ। लोक कल्याणक काज, इंदिरा आवास, विधवा पेंशन, राशन कार्ड बिना घूसखोरी के पास करौथिन आ युवा के लेल खेल कूद के सुविधाक विकास सेहो करौथिन। आ हे एतबे नहि, पशु शेड सेहो बनबौथिन। आदर्श ग्राम पंचायत, शिक्षा आ स्वास्थ्य के स्तर में सुधार, पंचायत में एम्बुलेंस के व्यवस्था, लघु उद्योग स्थापना, रोजगार व्यवस्था करौथिन। तो याद राखब, याद राखब, याद राखब। टेम्पू छाप, टेम्पू छाप, टेम्पू छाप, टेम्पू छाप, टेम्पू छाप, टेम्पू छाप। जी हाँ, टेम्पू छाप, टेम्पू छाप, टेम्पू छाप। चंदन भैया जी के अई बेर मुखिया बने रे जान, जान मुखिया बने रे जान रे जान। टेम्पू छापर बटन दबे रे जान रे जान, टेम्पू छापर बटन दबे रे जान। ग्राम पंचायत कटहरा के विकास तक नहीं हेतै रे जान, तो विकास तक नहीं हेतै रे जान रे जान। टेम्पू छापर बटन दबेबै रे जान रे जान, टेम्पू छापर बटन दबेबै रे जान। इंदिरा आवास वृद्धा पेंशन दिए तैरे जान, राशन कार्डो बनबे तैरे जान रे जान। सरकारी योजना के लाभ भेटतै रे जान रे जान। टेम्पू छापर बटन दबेबै रे जान। शिक्षा के व्यवस्था हेत मिटते घूसखोरी रे जान, हो कि मिटते बेरोजगारी रे जान रे जान। कटहरा के जनता धन धन हेतै रे जान रे जान, कटहरा के जनता धन धन हेतै रे जान। बेस्ट क्वालिटी में प्रचार कैसेट बनेवा के लेल जरूर संपर्क करी। Welcome recording studio Darbhanga. हमर मोबाइल नंबर है 90 65 01 1 1 1 7। हमर दोसर नंबर अछि 8 3